कनिया हाँ माय देख भोरे भोरे लोग उठैया कि ना त अपने सूरत नहीं देखैया बुझला कतऽ गेल आँठी कतऽ है उम्हरे गेली बाहर उठि कऽ बाहर गेलैया गोर लागऽ पड़ी आशीर्वाद खुशी रहो सुहागवती पुत्रवती जुरू फूलू फरू जल्दी सब पोता पोती दू हाँ दांत वाली ए दांत वाली या या छी कनिया लग छी बैठल त बाप बाप डिरिया या है एम्हर या लगे दांत वाली बाप रे बा कोन खोप फुकल को चढ़वा काल्हे से जे कनिया हेलो त खाली घरे में छी सटियाल नहीं एकरा पतिया कर रहियै हम कोढ़ी बा माय बाबू सब दिन एहने बजैत रही है तोर की कहू ई बंठावा कोनो जोगरक नहीं है कनिया एकर मतार एकरा मुंह में एते हाथ द के अंतरी बतरी निकाल लेने हाँ जखने तखने खाली बे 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 बजैत रहो कोढ़ी बा त माय बजबी है त जइयो ना कुछो नहीं बात होता झूठो फूसो के हमरा ओझरा के रखते बूढ़ो में कामे होती त बजबी थे ना अच्छा ठीक है तो जल्दी से आवा चाय ताय पी ला आ हम जाइ छी बुढ़वा के देखै छी कोन खूंट एकरा ए दांत वाली ए कैला मोर हे ग कैला मोर हे यो अबै छी ना कनिया रुक एहिठाम रह या लगे गो एकरा कथी भऽ गेलै कोढ़ी बा के की करै छी तो बा तो बा कनिया आशीर्वाद लऽ ला बाबू से खुशी रह जा चाय बना दियो जा होती चीनी वाला कि बिन चीनी वाला बुढ़वा में चीनी नहीं दिया आ हमरा में कनका चीनी दऽ दिया ए बे ए अभी ते हमरा सुगर भ गेल है देखै छियै बाबू सुगर नहीं कही नहीं होइया कह त कहियो ना चिनिया बीमारी हां तो ऊ है चीज चिनिया बीमारी हाय बेसी चीनी नहीं खाऊ ना चुटी लटक जा देह पर तू अपन दांत बचा कर राखौ थूक नहीं गिर पड़े मजाक करियो जा कनिया जा बना दै छी त हाँ जा कनिया कथी बात है कैला एना बाप बाप डिरियाइ छलियै से कह तार बेटी कह के तोरा जे हम कहै छियो कथी कथी एना एना बाँस बाँस मुंह में उराइठ देबो तुझा पुतोह के सामने में ना बस ते काल्हि भेने लकड़ी एकरे मुंह में दऽ देते कथी पैसा हाँ देखी तो हमरा लग नहीं है पैसा तार बेटी कही के तोरा जे ओत बियाहे खाल से कहै छु पैसा काहे पैसा काहे आ तू हमरा झूठे के बात उलझा रहल छी ये दहेज वाला पैसा हाँ दहेज वाला कते नीक सब कोई खुश रही छोटे टा ससुर है हमर कते नीक खुशहाली ना भगवान करे सब दिन एहने खुशी परिवार रहे हे भगवान नैहरा में केहन हमर नर्क जकाँ जीवन छलै हे भगवान हमरा जिंदगी में हरदम एहने खुशहाल रखने रही है सखी तू तो हमरा डरा देली आब तू अपना सखियो से डराय लगलही सखी सच्चे हम बड खुश छी सखी तोहर खुशी देख के हमहूँ बड खुश छी तू एहने खुश रहे सब दिन सखी ई खुशी ना तू ही देने छे हमरा नहीं त हम तो वह दिन कतू जा कर रीति मर गेल तू हमरा घरे गेले हमरा माई सबके सतैले बदला लेले तब जाकर हम आई एते खुश छी एते नीक घर में शादी भेल हमर बहुते खुश छी हम सखी बार बेटी तोरा कहै छियो दहेज वाला पैसा निकाल कहिया तू साबटी हर एक बात के चेंज केने छी हम कनिया केकरा से बतिया हिया की जाने गेले जाके देखी ना रुक देखै छी की जाने के लिए साठ ठीक करे है जहाँ दहेज वाला पैसा कहै छी तहाँ बात चेंज कर दे है कोन उ कर देला कोन कोनो बहाना बना देला तोहर सास तोरा मानदान करी हौ बड माने हम सखी हे छोटे टा हमर ससुर है बड नीक परिवार है के है कनिया है जाइन जेती माई कनिया हाँ माई ककरा से बतिया छला कहाँ केकरो से बतिया छलियै कहलियै हाँ बहुते नीक परिवार हमरा भेटल बड खुश छी माई अहाँ हमर अपन माई जकाँ लग छी आ बाबू अपन बाबू जकाँ लग तो तहूँ हमर अपन बेटी छकी माई चिंता नहीं कर चाय बनाबा है जरि जेतौ चाय आ बुढ़वा खूँटा एलही ओकरा दऽ दह जल्दी से ठीक माथ पर नुआ था हाँ जाके सुनरी पुतौ है हम। दांत वाली ए ददली, अरे बेटी के हल्ला करै छी त बाते ने हमर सुनै है। ददली लियौ ना बाबूजी। आ बुढ़िया कतऽ गेला? माय। हाँ माय, अखने आयल ग, नहीं देखलियै? बुझि गेलियै बुझि गेलियै, ई सार बेटी हमरा चकमा दऽ के निकलि गेलै। जा अच्छा रुक, कतऽ जेबा तू हमरा से बाजि के? या सार बेटी घर में तो बाप से भेंट करेबो हम। आठी हाँ जेना बुझाउ बियाह के पानि उतरि गेल रहो। बियाह के पानि उतरि गेल है? जेना बुझाउ बियाह ने केने छै। है, बियाह के पूरा देह में रहते लागल। रे ओहन बात रे, रे हमरा सबके बियाह भेलै कि ने तते दिल डल में रही से ने पूछा, तोरा देखै छियौ एकदम से कहै छी। से कहै छै? हैं, हम ठीक छी, चकाचक छी, तोरा प्रॉब्लम? अच्छा छोड़ू बात सब, कनिया केहन हो से कहता। रे हम कनिया दिया तऽ नहि छलै ओहन सोचने। हाँ। बियाह तऽ हमर जबरदस्तिए भेल। हाँ, उ लेकिन बात। कनिया ठीक। कनिया ठीक हो ने? हाँ। बियाह भऽ गेलै ने, नीक बात है। आब बुझियै सार घरवाली के परेशानी की होइ है। ए सब परेशानी उठा लेबे हम, निकल ऐसे। बड़े कहैत रहे ने ओहि दिन कोदारि पारि तऽ अकेले करै छै, घरवाली कतऽ हौ? आब तू बुझियही, बुझले? तोरा जकाँ निकम्मा मानै छियै, ओते नहि बुझऽ पड़तै हमरा। रुक ना घरवाली, आब पता चलतौ पहिले। कनिया कनिया है, कनिया नहीं आबा। कथी भेल? बाप रे बा, परेशान छी कनिया है। कहलियै ह कथी 4-5 लाख रुपैआ ह तऽ हमरा ता फेर हम तोरा सधा देबो। ये हम कतऽ से दू पैसा? हमरा लग नहीं पैसा उसा। आ कोन पैसा हम मांगे छियै? हे भगवान, है दहेज वाला पैसा बुढ़वा मांगे है, ताहि दुआरे हमरा तऽ दहेज देने है ने। तू ही छह ना बियाह करै ने। आ ये बियाह हम छी करै ले तऽ दहेजो हमे सधाउ। से नहीं कहै छियै, बुढ़वा सब बच्चा के लागी नहीं देबै ढौआ तऽ बुढ़वा हमरा बड मारि मारतै। दिन राति खाली दहेज के ढौआ ला खोदै है देह या करै नहीं छी। हमरा खोद है बुढ़वा ढौआ ला ढौआ ला, जेना भिखमंगा के जनमल रहै। की कहै छै? तऽ हम कथी करू? हमरा नहीं ओहि सबसे मतलब है, बियाह करा देली से है 1 लाख। केना बजै छा तू? हम तऽ ओ बुढ़वा सब बचऽ चाहै छियै, आ बुढ़वा जखने कतौ अबै है कमछी काटि दै छी। लाबऽ ने 2 लाख रुपैआ दऽ देबै, कहबै खर्चा भऽ गेलै। हमरा घर में एटीएम है, निकाल कऽ दू। आय पागल आदमी, एक तऽ एकरा बेटा के बियाह करा दी, ऊपर से दहेज सधा। बाप रे बा, जेना हमरा बेटा के बियाह करा के बड़का तीर मारि देलकै, किछु नहि फुराइया हमरा। बाप रे बा, कथी करू हम? कोन उपाय लगाउ, केना बुढ़वा सब बचू? कोनो आइडिया लगबऽ पड़तै। आये सुगिया, हाँ भौजी। आब तऽ बड खुश होब। कैला ये भौजी? कैला कि हमसा के बियाह भऽ गेल नै, बियाह करा देली अहाँ सब नै? नहीं हम खुश छियै आ नहीं छियै हम दुखी, बुझली? ओहन कथू न है। कैला ये ओकरा देखने तऽ दुनू मतार बेटी जरै छली नै? हे कहि दै छी मुँह सम्हारि के बजू अहाँ। कथी मुँह सम्हारि के बजू? ये जे बात छल से नहीं कहू कि की दशा अहाँ कैली हमसा के से हमरा नहीं पता है। एहि दुआरे तऽ दुनू मतार बेटी के भूत राति में मारलक। हे यहाँ बहुते गलत बात बजै छी, कोनो भूत उत नहीं मराल के, बुझली? गिर पड़ल रही हम आ my. हे दोसर कोई के बुद्धू बनेबै हमरा नहीं, हम सब सब बात जानि गेल छी। जाउ अन्नी। कथी करै छियै? चलिए। कथी करै छियै अहाँ? अहाँके जगह होइए नहि, इएह है। देखियौ खाली माय बाबू सबके नीक से राखू, सेवा करू, इज्जत करू, ओहिमे हम खुश रहब। अहाँ ओहि के लागी टेंशन लै छी? कोनो टेंशन नहीं लू, माय बाबू के हम खूब खुश रखबै। हम तऽ अहाँ दिया निगेटिव छली। कैला? सोचै छली कि कोन लड़की से बियाह शादी हुई, हम तऽ अहाँके देखने नहि छली ने। नहीं देखने छलियै। नहि, बियाह शादी भऽ गेलै ताहिके बाद अहाँके नीक से देखली, जाना पैली, हम बड़ खुश छी। हमरो घबराहट होइ छलियै अहाँ केहन होबै, केहन हमरा मानते दानते। नीक लगै छै ने? बहुत नीक। अहाँ से भेटली तब हमरा पता चलल। उषा? की भेल? कतऽ तो किछु नहि। नहीं कुछ एनाहिते। सखी तोहर साई बड नीक हौ। हे कतऽ तकै छियै? कहाँ कतऽ तकै छियै? सखी तू कैला डराइ छै? तोहर घर वाला हमर आवाज नहीं सुनी है, मात्र तू सुनै छे। कत ध्यान है अहाँके? अहाँ हम बुझाया छी पास हमरा ला आ ध्यान हब कतौ और। नहीं कतौ ध्यान, अहीं पर ध्यान है। कहलिए किनका बाहर जाओ ना, हम अथी करै छी। कि लवर तो रखने छी, ओकरे ख्याल में डूबल छी। पागल छी अहाँ, तेहन बात नहीं है। कनी जाओ ना बाहर। बाहर जाओ, दौड़ जाके मन नहीं करी। जाओ ना, फिर हम बजाएब। ओके, हम जल्दी आबै छै। हाँ। जो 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 हमर घर वाला जान जेती तब। जा, तोरा कला डर होई हो? एना अचानक चलि अबै छी तऽ। तोरा सिवा एले हमरा कोई नहीं देखे हो। आ एते बुरा लगे हो हम आबै छी तऽ चलि जो, नाराज भऽ जाइम तोरा से। नहीं सखी, तू चलि जेबे तऽ हम केना रहबै अकेले? तू सब दिन एहने खुश रही। हमर हमरा प्यारी बड नीक। सखी छी ना? हाँ, तू तो हमर प्यारी सखी छे नहीं? हाँ। तोरा सिवाय आरो हमरा ई दुनिया में है के? हमरो सब दिन एहने रही।